राधे भाई के हम बचपन में सुनै छलियनि हेँ आओर कनिक जहन एज बढ़ऽ लागल तऽ हम कवि मायानन्द मिश्रा जीके सुनऽ लगलियनि। तकर बाद हमरा पता चलल कि हमर कुटुम्ब लगै छथि कमलेश जी, तऽ हिनका सबके देखैत देखैत किछु किछु सीख गेलहुँ। तखन हमर उम्रोमे बहुत छोट छी, पेशासँ हम एम बी ए कऽ कऽ जॉब करै छी आओर माँ मिथिलासँ प्रेम अछि तऽ मैथिली स्टेज शो काफी केने छी आओर भोजपुरी हम सेहो केने छी, लेकिन हम एहि स्टेजपर हम भोजपुरी नहि बाजब तऽ मैथिलीके लेल कही कि छी मिथिलाक बेटा, छी मिथिलाक बेटा अछि मिथिलेमे गाम, छी मिथिलाक बेटा अछि मिथिलेमे गाम, हमरे बहिन सीता आ पाहुन श्रीराम, अछि धरतीक सप्पत, अछि धरतीक सप्पत, एकरे लेल जियब, सुनू यौ श्रोता, पिंकू छोटू के प्रणाम, पिंकू छोटू के प्रणाम। आइ महादेव के दरबार में आयल छी तऽ दू शब्द कहब हम, कविता बाद में पढ़ब, एहिसँ पहिले कही जे आइ काल्हि इश्क प्यार मोहब्बत बड्ड चलै छै, ओहि पर हम दू लाइन लिखने रहियै। महादेवो इश्क प्यार मोहब्बत केने रहथिन ओहि समय। हम लाइन लिखने रहियै कि पार्वती संग लव अफेयर, पार्वती संग लव अफेयर, उमा के संगे डेट पर, पार्वती संग लव अफेयर, उमा के संगे डेट पर, गौरी के संगे फोटो खिंचा क देलहा बाबा नेट पर, देलहा बाबा नेट पर, देलहा बाबा नेट पर। यदि नीक लागल हुए तऽ एक बेर जोरदार थपड़ी बजा दियौ अहाँ सब। और आओ कवि के कवि सम्मेलन छै तऽ कविता बात करी तऽ हम कविता लिखने छियै जे पागक सम्मान। ओना हम कवि तऽ नहि छी लेकिन लिख लै छी टूटल फूटल वर्ड मे जे पागक सम्मान कोना छोड़ि देलियै यौ, कोना छोड़ि देलियै पागक सम्मान के, कोना छोड़ि देलियै पागक मान के, कोना छोड़ि देलियै पागक सम्मान के, कोना छोड़ि देलियै अहाँ पागक मान के, मैथिल अपन सम्मान के। आगू कहै छै कि सिर्फ मंचे धरि नहि छै पागक मान, सिर्फ मंचे धरि नहि छै पागक मान, अछि ई हमर मैथिलक सम्मान, अछि ई हमर मैथिलक सम्मान। आजुक नवतुरियाक बात नहि पूछू, आजुक नवतुरियाक बात नहि पूछू, दोसर के कॉपी करै मे छथि महान, कोना छोड़ि देलियै यौ अपन महान, अपन पागक सम्मान। आगू कहै छै बियाह बियाह काल मे बिसरि जाइ छी, बियाह काल मे बिसरि जाइ छी, की अछि हमर पागक मान, आ केना छोड़ि देलियै अपन पागक सम्मान, कोना छोड़ि देलियै अपन पागक सम्मान।